आराम से सुतू ना। के दैया के दैया, ई मनसा देने है, ने रात को सुतत है हाँ, ने दिन को सुतत है हाँ। हम कखन सुतब? अपने तऽ खर्राटा मारि मारि के दिनों में सुते है, राइतो में। एना नहि शांत होते, एना नहि शांत होते। एकरा अंगना से भगाबी के उपाय करे पड़ते हमरा। रुक, ई जाके अंगना से भग दे, तबे जाके हम चैन से सुत सकब, नहीं तो नहीं सुत सकै छी। कथी करू, कथी करू? हाय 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 हाय, पानि एलै, पानि एलै, पानि एलै। पानी एलै, पानी एलै, पानी एलै, कब पानी एलै? अपना तऽ खाना मार के सुत रहै है। ओ। दिन के सुतै छै, राति के सुतै छै, हरदम सुतै छै। आ हम गर्मी से परेशान छी, ना राति में सुतै छी, ना दिन में सुतै छी, तऽ कखन सुतबै हम? ई तोहर कारनामा हौ का? हमर कारनामा है के? आइ गे, कतो दोसर विचार नहि होय का? थकल माल अबै छी। हाँ। हम कहीं नींद से सुतल छली का? अच्छा। आया से पानि आ ढोका हम तन तऽ खा गेला। गर्मी से परेशान छी यार, गर्मी से हम परेशान छी, हम मर रहल छी गर्मी के मारे, पूरा देह हमर फुनफुनाय है। तऽ गर्मी से मरल मर छै, हम की करियौ तऽ? आँय, की करियौ? अहाँ की करबै? हाँ? अच्छा। की करियौ? यो राजा को को कोला पिया दू, यो सैया को को कोला पिया दू। हो चढ़ते गर्मी भेलो बेहाल, पसीना सब भ गेल परेशान। यो राजा को को कोला पिया दू, यो सैया को को कोला पिया दू। हमरा ना ठंडा ठंडा खाए पिए के मन करे है। बुझियौ। जैसे कि भऽ गेलै स्प्राइट, मिरिंडा और कथी सब भऽ गेलै? मिरिंडा। हाँ। समोसा। समोसा गरम होइ छै। गोलगप्पा। ना। आ त तीमन तरकारी के पाइ जुटबे नहीं करे है का? आय, एकरा ठंडा आबि दिए का? नहीं कहल के किनु से हा अहाँ के दीपो पानि दो कहाँ के ठंडा देलौ। चुपचाप जाके हमरा ठंडा आनि दे स्प्राइट। क्या, कहाँ से आनि दियौ? एको कहीं से लाओ, लेकिन हमरा स्प्राइट आनि के दियौ त दियौ, नहीं त कह दै छी हम घर में नीक नहीं होत, ठंडा कर दे। अच्छा, ठीक है, ठीक है। अहाँ नहीं मानबै तऽ लेने अबै छी हम। जाओ। लेने अबै छी। हम गर्मी से परेशान नहीं, छी। पैसा तऽ उधारी लऽ लेबै। अब कहाँ लेकिन चलऽ? अहाँके सब मांग हम पूरा करबै, सबटा मांग। अच्छा, जाओ। अबै छी लेने हम। गे दैया, गे दैया, कह तऽ हु, ई गर्मी से तऽ हम परेशान भऽ गेलहुँ। जहिया से गर्मी अबै है, तहिया से देह हाथ फुनफुनाय, फुसरी भेनाय आ पसीना से बेहाल लगे, पूरा लोट पोट भऽ जाइ छै पसीना से। मन तऽ करे कि जाके पानि मे हरदम डूबल रहू। ओ की बात, हमरा नंग धरनिया खसेने छै, कोनो बात? की कहै छै चुना लाल रे, हम तऽ बौ के पा कऽ जे तंग तंग भऽ गेली, तंग तंग। तंग भऽ गेलै? हाँ। कोने एहन बात से तंग भऽ गेली रो भाई? आँय? हमर बौ तेहन है हाँ। जे दोसरा के देखाउस कऽ रहलै है, बुझलियै? दोसरा के देखाउस? हाँ, दोसर के कन्या जे है ठंडा पियै है, हाँ। कोको कोला पियै है, पेप्सी पियै है, से सब कहै आनि कऽ दियै ला। हे तऽ ई कोन बड़का भारी बात है रे? कहै फल फ्रूट आनि कऽ दिया, अंगूर आनि कऽ दिया, संतरा आनि कऽ दिया, सेब आनि कऽ दिया। ओ। माछ मछली सब आनि कऽ दिया, बराबर हरा सब्जी नहीं खाय ला तैयार है का। ओ से बात छौ तऽ अरे हम छियौ ने, तोहर दोस्त छौ ने अखन। आँय, चिंता करे के तऽ वएह कोन तऽ बात कहै छौ? छौ, 100 रुपया दीही ना, दी ना। 100 रुपया? 100 रुपया। 100 रुपया तू की करबी? अरे ओकरा ठंडा आनि कऽ देबै, कोका कोला। ठंडा आनि के देबी नहि? हंसै किया छी तू? अरे हंसिए वाला बात, एहिमे रुपैया के की जरूरी छै? आँय, रुक जो, रुक जो एक मिनट। ए आ, ई ले। ई कथी भेलै रे? अरे एखन के हम जा रहल छलियो झाड़ा फिरे ले, बुझले? हाँ। बोतल में पानि लेलिए आ कहलिए जाइ छी, तबे में तुहे चलि एले, हमरा बैठा लेले या तऽ। हाँ। तऽ आब तू लऽ जो ई वाला। हाँ। आ कनिया के दऽ दिहे। हे, बता भऽ गेलियन तू? आँय, झाड़ा फेरा तू पानि लऽ छली का? ई पानि हम बहू के पियैयै जा करे, बहू के पियैयै। मार जा। पाइ रे, पहिले एगो बात बता। आँय? की? तोहर कनिया पढ़ल लिखल छौ? पढ़ल लिखल तऽ 22.5 है। तऽ 22.5 मतलब की भेलै? साफ चौपट छौ, पढ़ल लिखल नहि छौ। आँय? से तऽ हेबे। अनपढ़ गवार छौ। हाँ। भाई जो आराम से ई कल पर का पानि है दऽ दिहे, सील कहे टूटि गेल छलै, बुझले हे, आराम से पी लेतै अपन। वाह वाह दोस्त। आँय। तोरा नहाइतो कलिया केस नहीं टूटौ का? आँय? हर मुसीबत में तू हमरा सहारा दै छै का? आँय? आ कोनो कोनो सोल्यूशन निकालि दै छै। अरे बहुत बहुत आखिर धन्यवाद दोस्त कहिया काज देतो तू यहाँ कह। कोनो बहुत तरह के दिक्कत हेतौ तऽ तू दोस्त के खोज ली ठीक है जे छै इएह तोहर थमा हर देबै हाथ समस्या। में हाँ, हाँ। आ पूछे तऽ कहबै कि जे गरम भऽ गेलै लबैत लबैत की चलै जा छी जा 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 जा। गल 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 पियो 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 हाँ, रुकू ना सांस तो ले दो नहीं मैं हाँ, अरे और पियो ना और पियो ना अखनी बचले है पूरा रुकू ना हाँ रुकू ना गजा गजा बुझा अरे लियो ना यो है खातिर ने लेलिए हां आ, आ, गल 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 बढ़िया लागल ना आय बढ़िया लागल ना हाँ यो न नून के पता नहीं तेल के पता नहीं चीनी के पता है कुछो नहीं पता है मतलब न मीठे नहीं खट्टा है न कुछो है हमरा पता लागि गेलै पता लागि गेलै कथी? अहाँके मन खराब छल ने परसू तरसू आय हाँ, बुखार तो लागल रहे सर्दियो भेल छल का हाँ। आ ज्वरो छल अहाँके लोल पर पाइप देने हाँ बुझाय उएह से नहि अहाँके नीक लागल अहाँके स्वाद बुझायल हाँ। तैयो पी एक लिअ, मिनट पी लिअ, रुको, पाइप होता पियो पियो अब स्वाद मिलल कपार स्वाद मिलता है कल का पानी आन के भर के कल का पानी भर के आ का हमरा कच्चा सराय के ठंडा है ये है वो है गदैया गदैया छी मर्दवा कहीं के मैदान नहीं गेल छला हां कते कैस का नहि पेट पर धऽ कऽ हुमै देला तऽ भरल छलै गाय छूटि गेलै भरल छलै के बाप रे, बाप रे। छिया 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 आया ई पानि लऽ के लालिए ई पानि लऽ के कल आलिए अहाँ की लागल हम मूर्ख हमरा कुछो बुझे नहीं आबै छै गे आँय? हमरा कुछो बुझाबै कि नहीं हमरा कहल के चूना लालखी जे तोरा बहू के बुझे समझे नहीं अबै हो अच्छा। कियाकि पढ़ल लिखल नहीं ना हो ओ। ताहि दुआरे जो यह भर बोतल में पानी भर ले हाँ। यह पानी पिया दी है ओ तानी कि दोसरा के दिमाग से अहाँ बोतल में पानि भर के लऽ के अयलियै हमरा पीबै लए हाँ हाँ। खसुआ कहे के फुट्टा कहीं के निकल ला कपला आ तू कनिया बस आ आ ना मनसा कहीं के बदर खसुआ दे पहले कनी दोसर के बात करे है बुझ आय एकरा लगले पानि भर के लऽ जेबै कल से मौगी बुझबे नहि करतै बुझी नहि आबै है मौगी के अरे अपने हम 64 छी हम की की नहि बुझै छियै भले मूर्ख छी तैसा के आय हमरा अलगा कल के पानि पीबै लए आबा कनी दोसर के बात हम करबाबै छियै तोरा कहाँ गेलियै कहिया छी देखियौ देखियौ एनी आउ एनी आउ एनी आउ हाँ। एनी आउ एनी आउ देखियौ आइ जे हमरा सैलरी भेटलै ने हाँ देखियौ सैलरी के कथी सब लऽ के एलियै ई देखियौ चूड़ी अहाँ लऽ चूड़ी हाँ एतबे नहि देखियौ ई पिंक कलर के साड़ी जे हम कहने छलहुँ गो हाँ, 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 हाँ। हाय my गाय यौ देखलियै आ एतबे कते नहि नीक है यौ देखियौ ने मंगलसूत्र से लेलियै हम नैका ना लेबै मेरा ना कते नीक छै रे ये देखलियै हे प्यार में तऽ कते नीक देखिए के लगै छै यौ बाप रे एकदम टॉप लागै छियै एकदम टॉप लागै छियै ए एक घर हमरा देखियौ हम चाहै छी अहाँके कि दुनिया के जे है ना हर खुशी अहाँके दू कोनो चीज के कमी अहाँके नहि हो जते भी हम सैलरी उठाबी सब कुछ अहीं में लगा दी यौ अहाँ कते नीक छी से हमरा सब शौक पूरा करै छी या दोसरके घरवला घरवालीके देखै छियै घरवाली तरसैत रहै छै सामान लए लेकिन घरवला आनि कऽ नहि दै छै इएह लए दुनू प्राणीमे देखै छियै कहियो मिलान नहि रहै छै लेकिन हमर घरवला जे हम कहै छियै अपना राजाके से हमरा आनि कऽ दै छै ई जे हमरा आनि दै छलै मंगलसूत्र तऽ कते आदमी की पूछै छलै ई कतऽसँ आनि देने यऽ कते नीक है आ ई जे पेन्हबै तऽ आरो लोक पूछतै कतऽसँ आनि देने है यौ कते अहाँ हमरा मानै छी यौ मानबै केना नहि अहाँ से प्यार जे हम करै छी आँय कोन देवताके हम पूजने छलियै कि अहाँ सनके हमरा दुल्हा मिल गेलै सुनू ना ई सब राखू कनि हम थाकि गेल छी आराम करै छी अहाँ खाना निकालू अच्छा ठीक है ठीक निकाल निकालू हम खाना निकालबै बादमे ओकरा पहिने हम चौरा पटवालीके देखा अबै छियै ओकरा जे देखेबै तऽ मोन खुश हेतै पहिने हम ओकरा हम दौड़ते दौड़ते देखा अबै छियै चौरा पटवाली दीदी चौरा पटवाली दीदी के दीदी ओ कनिया हाँ देखियौ के ने, बात हमरा घरवाला के दरमाहा उठलै गो अच्छा बढ़िया वाला बात छै हाँ, तऽ अनियाउ ने देखियौ ने कथी छै यै हमरा ले ई साड़ी आनि देलकै हन गो ई गई मैं चूड़ी गई आनि देलकै देखियौ ने कही मैया बड़ सुंदर साड़ी हा अरे ई ई मंगलसूत्र आनि देलकै ई मंगलसूत्र कते नीक है सही में बड नीक हा हाँ दगना उठलै ई चूड़ी देखू कते नीक है बाप रे बाप गे दैया हे हम अहाँ के घर वाला कते माने हा बड ना से नहि पूछू हम दिल से हमरा जे जे हम कहै छी अपना घर वाला के हाँ। चट से आनि के हमरा दऽ दै है हाँ। हाँ तेहन छै हमर घर वाला हमरा कोनो चीज ला शौक लगले रह जाइ कि कुछो हमर घर वाला हमरा आनि कऽ देत हे एकरा देखो कते माने है अरे दैया हम तते खुश थी दीदी से की कहू बड खुश छी हम। केना ने कते नीक दुल्हा यहाँ के मिलल हा जे जे यहाँ कहै छी से से उ करे हाँ, ई कान में के जे छै से काल्हि किना आनि देलकै कतऽ लेकिन पेन लेलियै कऽ हम अच्छा बड सुंदर डोल वाला झुमका हाँ, बड नीक छै हाँ। देखै छियै बड नीक हाँ छै हम देखै छियै बुढ़िया जी का जे पहिने छी से के ना कान में के हाँ के बा नहि नीक भऽ गेल है कला ने कहै छै दूल्हा के आनि देत ओह आइ सीधा पल्लो साड़ी हाँ पहिने सीधा छियै छै पेनने देखियौ ने बड़ दुनिया कते नीक लगतै हे ई चूड़ी देखियौ ई चूड़ी आब रंग झड़ि गेलै ग हमरा ई जे है से रंग झड़ि गेलै अच्छा हाँ। तऽ कहली के हमरो कनी सीधा पल्ला साड़ी पहिना देब सीधा पेनबै हम हाँ। हाँ तऽ किया हमरो ने शौख लगे है किया आउ ने आउ ने नहि आउ ने कनी सीधा पल्ला हमरो साड़ी पहिना दियौ ने अच्छा लिअ तऽ पहिना दिअ तऽ केना कलै है हाँ एने के लियौ ने एने के हाँ एने कऽ सीधा पल्ला पेनबै हाँ पेनहू ने हे जे अपना घरवला के खाय ला कहै छै हमरा हे आमलेट आनि दिअ ने अंडा के तुरन्ते आनि दै है ये मिनटो ने लगे है आनि दै है अंडा के आमलेट की कहू अहाँके हम बड्ड खुश छी आइ जाइ छी अपना घरवला के कहबै दरमाहा होटले साड़ी तऽ आनि देलकै हाँ। आ कहबै हमरा खसी मांस खाय के मन करे है अच्छा हाँ। खसी के मीट हाँ आ, बुझियौ ये तऽ आनि देत ने हाँ आनि देतै अच्छा एक बारी में कहियो तऽ हमर घर वाला तुरंते आनि देतै भऽ गेलै नहि कते नीक लगै छै लेकिन कते नीक लगै छै सीधा साड़ी के दैया के दैया नीक तऽ लगा बड़ नीक लेकिन एकेटा अहाँके काफी यऽ कथी? कथी जे हमरा जकाँ मंगलसूत्र देखियौ या तीन ई एकेटा कैला ने कहै छै भैया के आनि देत एकदम सही बात तऽ नहि एते सुन्दर मुँह होय एहिमे जे दूटा तीनटा मंगलसूत्र रहतै एते एते कानमे के रहतै तऽ अहाँ आओर लगबै परी जकाँ बाप रे एते सुन्दर अहाँ लगबै कि बाते छोड़ि दू देख परसनी जड़ि मरतै हँ सही बात कहै छी आब ई खाली मनसा आबो न के जाइ छियै जाइ छै हमर घरवला खाय लए मंगलकै की दीदी अच्छा। आ मुर्गा मसलो अथी खस्सी मसलो होतै ने तऽ अहाँके हम सब्जी दऽ जायब की अच्छा ठीक है दऽ देब हमरो कनी अच्छा हम जाइ छी अहाँके हाथ के तऽ बड़ नीक लगैत रहै है एकर घर वाला एकरा कते माने दाने छै जे कोई से आनि के दै छै लेकिन हमर घर वाला बजर खसुआ आइ तक एगो टिकलियो के पता हमरा आनि के नहि देने हँ आइ खाली अब आइ जे चलि एतै न तब एकरा देखबै छै नहि नचनी नाच लगबै फेर बाप रे बाप देखियो अहाँ चलि एलियै गे गे पगला गेला मोगी तू पगला गेला हां जे होय ना। टांग ठुक जात का बढ़िया होते भने होते हम देखै छी टांग हाथ सब लट लुट जाओ देह में आके पिलुआ फेर जाओ एना किया सन सन कर गई छा तू शासन किया करै छियै किया करै आइए दोसर के घर वाली सबके देखै छियै कि घर वाला कते माने जखन हाँ। जे सामान कहे से आनि के दे लेकिन हाँ हाँ के कथी वाला किनको शौक नहीं है किनको शौक नहीं है कि हमर घर वाली नीक नीक साड़ी पहने नीक नीक गहना पहने आ नीक नीक कुछ खाए कहाँ से हमरा जितने क्षमता रहता उतने को छहर महर न करबी कमाई में घुन धोले रे हां घुन धोल ना कमाई में हां कमाई तऽ कमाई होय हां देहाई तऽ कमाई छै 400 रुपया अच्छा। तऽ उ नूने तेल में चलि जाइ है का आँय? देखू ऐ ना नुकुर हमरा कुछ ना चाही बुझल नै हमरा बस आ एगो कान के झुमका हाँ एगो मंगलसूत्र आ एगो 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 हाँ पायल ए ल ले बाप के अरुआ ल ले नहीं अनबै हाँ नहीं अनबै कह के पूंजी हेबे ना कुंजी ना गो अच्छा कुंजी ना गो हाँ नहीं अनबै नहीं अगर नहीं आय नहीं अनलियै तऽ अहूँ के कपार फोड़ के मार देबै अपनो कपार फोड़ के मर जेबै सच्चा कहै छी एहन बात नहीं एहन बात नहीं सही एहन कहै बात छी नहीं। अगर चाहै छी अहाँ कि हम नहीं मरू तऽ चुपचाप जाउ जे जे सामान कहली उ सब लऽ कऽ आउ कथी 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 मंगलसूत्र हाँ। झुमका चूड़ी ठीक है ठीक है देखै छै कोनो एगो कोनो साड़ी। व्यवस्था लगबै छै ओकर एगो साड़ी ठीक हाँ। ठीक है जा आबै लऽ छी। के आउ बाप रे बाप चलनी में चारि बहु हमरा हाँ भरा देलक चलनी में चारि अखन तऽ कुछो नहि भेल हँ खाली तू नहि लऽ के आब तब देख कि घर में हम की ड्रामा शुरू कर छियै खाली आब तू आब घबराय तू कथी ला छै अरे हम छियौ न आँय? अरे तोहर कनिया कहलको मंगलसूत्र हमरा पेरहे के मन करैया। हाँ हाँ। चूड़ी पेरहे के मन करैया नवका वाला। हाँ। साड़ी कहलको नवका खरीद के आनि देला। हाँ हाँ। ई रंग बिरंग के चीज जे कहो खरीद के आनि देला। झुमका कहलकै कान में के। अरे झुमको कहलको जे भी कहलको खरीद के आनि देला। खरीद के आनि दिए में कौन बड़का बात है? अरे तोरी में कत्ता से एतै रे, एहिमे तऽ काफी रुपया लगतै का। मारबै हम छियौ न रे। आँय रे दोस्त रे, की बतैयौ, झूना लाल काका कहिया काम एतौ? आँय चल झूना लाल काका ना। झूना लाल काका? हाँ। की चूना लाल की काज छौ? काका कहलिया कि हमरा दोस्त के एगो इमरजेंसी भ गेलै। हाँ। ताहिमे 50,000 रुपैआ कनि दैत हक तऽ ठीक रहितै। पाइ दैला बात नहि छै, 1 लाख रुपया देबो, तू 50,000 कहै छी, फेर गारंटर के बनतौ? गारंटर है दोस्त है ना, दोस्त भऽ जेतै। आँय? हाँ। दोस्त केना गारंटर? इएह पाइ लेतै, इएह गारंटर बनतौ? अरे भऽ जेतै है, दोसे है ना, ठीक रह। तू बन जाही ना गारंटर। ओ हाँ। तू बन जाही ना। बलराम हो। हाँ, के छौ? कनि एने सुना। हाँ, कथी, कथी के छौ? गारंटर बन जा, बुझ गेल? हाँ। कथी के? अरे खाली तू हाँ कह दहक, हाँ कह दहक। कथी के? अरे हाँ बाजि दहक। अच्छा ठीक, हाँ। चला झुना लाल काका। हाँ। गारंटर बन गेला, बुझला? हक हाँ कह देने। गारंटर बनबी ना? हाँ बनबै, लेकिन कथी के? अब भऽ गेलै, भऽ गेलै, तू खाली छहक ना गारंटर। कथी के? अरे हाँ कह दलहक ना। तू कतऽ जाइ छला? ए, ओ दोकान दिसन। जा दोकान में सामान ले। लेकिन कथी के? अरे जा ना, हम बाद में बता देबा। झुना लाल काका। हाँ। दा दा दा। चल जोड़बा, जते पाइ लेके छौ तते। हाँ, जो जो। हाँ हाँ मालिक। जो। लाओ पैसा। ए देखियो पंखा। बाप रे, कंपनी के है, कंपनी के। कते नीक है यौ। एके बेर जे चलतै ना, बुझलियै, तऽ एकदम गन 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 करता है। यौ, देख देख, घुरमिया लगे हमरा। हे देखियो देखियो, देख के सम्हारू, देख के सम्हारू। आ इधर आओ, इधर आओ, इधर आओ। आ एगो पंखा नहीं, बुझलिए? हाँ। चार चार गो पंखा लागल रहते। यौ। ऊपर में अलग रहते, आगे से एकटा अलग रहते, पीछे से एगो अलग रहते, एनी से एकटा अलग रहते, एकटा हाथ वाला सेहो रहते। पूरे एकदम कूल कूल लगते घर अपन सबके। चारू दिशान से पंखा। हाँ। यौ अहाँ कते हमरा मानै छियौ। मानबै केना नहि ये, अहाँ हमर प्राण छियै, अहाँ हमर जान छियै, दिल दिल के जिगर छियै। चारू साइड के हवा लगतै। कहाँ गेलियै? जा अतै बैठल छियै? हाँ दीदी। कहली गे ये कनिया, देखू ना हमर घर वाला पंखा लौके गई। देखू ना केहन रंग सिल्वर बटन, बाप रे बाप, कते नीक। बड़ नीक छै सही में। हाँ। 5500 के है भौजी, 5500 के। हाँ। एकटा आ हवा जे देतै ना तऽ पूरे गनगनाइत रहतै। हाँ। ओहोमे चारि चारि गो, चारि चारि गो। चारि चारि गो? हाँ भौजी, देखियो ऊपर से एकटा रहते अलग ई वाला पंखा। हाँ। एकटा सामने से फ्रंट वाला रहते। हाँ। पीछे से एकटा बैक वाला रहते। हाँ। एकटा इधर से रहते फ्रंट। आ तब दुनू प्राणी जे सुतल रहबै तऽ हवा अन्नी से एतै, एन्नी से एतै, एन्नी से एतै, ऊपर से एतै, एन्नी से एतै, एकदम हवा में दुनू प्राणी सुतल रहबै। लगतै कि की एसी में सुतल छी तेहन लागत हमरा सबके। आ नींद दुनू प्राणी के अच्छा से एतै गर्मी में। अच्छा, हम ई कहला आयल छली कि जे जे सामान हमरा नहि कहलियै अहाँ, साड़ी चूड़ी मंगलसूत्र कान का झुमका से सबटा कहले अपना घरवाला के आनि देला, कहलके हाँ आनि देब। आनि देब भैया? हाँ। बाप रे, कते सुंदर हाल लगबै ने। भने कहले ई कान में निकालि लेब। हाँ। ये कथी अहाँ बतियाइ छै? राखू ने ई सब सामान। हमर सब घरवाला कहाँ सब सामान आनि ए देब। कहाँ दुना के घर वाला सब सामान आनि दे? कतऽ से आनि देत? नौकरी सर्विस करे है जे आनि देत घर वाला सामान सब? आब कतऽ से आनू, लेकिन कहलके अहाँके आनि देब। ढोरबा भैया नहीं लावे वाला है कुछो, बुझलिए? आनि देतै। हम जेना अपना कनिया के हर शौक पूरा करै छियै ने, हर सुख दै छियै, तेना भैया नहीं दऽ सकै है अहाँके कहियो जीवन में। हे, सुनू कहियो ना। नहीं। हाँ। हमरा अंडा के आमलेट आनि दू ना, हमरा बड़ा मोन करे खाय के। ओहिमे हरियर का मिरचाई और दे देबै तऽ हमरा बड़ नीक लगै। आनि देबै ने? अरे एकदम आनि देब, एकदम आनि देब, कैला घबराइ अंडा छी? के आमलेट बड़ नीक लगै छै। बड़ नीक। जब ये जे जी पर लेबै ने कि पुट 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 अंदर जा, दांतो अपने चबै के जा अथी गे हैत। दैया, गे दैया, हमरा घर वाला जे आनि के देते अंडा के आमलेट, हम जी पर चपसा लेती, पुट से अंडा घुटि लेती। कहली कि हमरा कनि अंडा के आमलेट आनि देब। देखियो देखियो, आनि तऽ नहि देब, लेकिन कनिया लए आनबै तऽ ओहिमे से कनि तोड़ि के दऽ देब खोटि के। कनि की तोड़ि के, हाँ। स्वाद चख लेब। अच्छा ठीक छै। ठीक है, तब चलै छी, पंखा ओरिया के राखू। अच्छा, ठीक। सब मिस्त्री के बजा के लगवा दू ऊपर हमरा में। ला अंडा के आमलेट नहि भूलब। अच्छा, अगर अच्छा। के भूलबै ने तऽ हम नाराज भऽ नहि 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 जाब। बुझियौ, अहाँ नाराज नहि रहू, नाराज नहि रहू, हम अबै छी लेने। ठीक है डार्लिंग। हम जाइ छी, हमर घर वाला साड़ी चूड़ी लऽ कहते ना, तऽ अहाँके देखबऽ लए आयब। अच्छा। लेकिन साड़ी चूड़ी में दूगो चीज और बढ़ि गेलै, पंखा, अंडा के ऑमलेट। आब ई दुनू कहबै लऽ के आबेला। हाँ, चलै छी हम। कहाँ गेलै ये चलो पटी वाली? हाँ, आबि गेलियै। ये लिया, ये लिया, जे जे यहाँ कहने रहिए सबटा सामान आनि देलहुँ हँ। सही में? हाँ। कहाँ देखू तऽ। ई लिया, ई लिया। ओहिमे जे है अहाँके मंगलसूत्र है आ कान के झुमका है। हाँ। के दिया, के दिया, कान के ई झुमका भेल तऽ अहाँके हरियरका चूड़ी। अच्छा। जखने पेरबै हाथ चम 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 करत। हाँ। ओ। आ ई भेल अरे। अहाँके गई माय गई, ई तऽ यहाँ मंगलसूत्र जे कि ओतऽ सटल रहै है। हाँ। हाँ, बड सुंदर, बढ़िया केलहुँ हँ, आनि देलहुँ। आ झुमको कते नीक लगे है सिल्वर गांव कलर। घर में अखन लोग यह पेर है, यह है, यह डिजाइन। आ साड़ी देखियौ ना। अरे वाह, कते सुंदर चमकौआ अरे आनि के देली हँ। साड़ी के हैं? सेट चूड़ी छै। मैचिंग कऽ रहले है ना। ओ, साड़ी कते सुंदर लगे छै यौ। कहिया गए, कते सुंदर। अगर अरे एकरा हम अपना पहिरबै। पसंद से लेली ना, अपना पसंद से। एकदम हैं? सही बात। आब बस सब कुछ तऽ आनि देलहुँ, दूगो चीज के कमी छै। दूगो चीज के? हाँ, पंखा जे कि कोरो में टांगबै। हाँ। आ अंडा के ऑमलेट जाओ लऽ के आ। आइयो हमर घर वाला कोनो केकरो से कम है? हमर घर वाला पट्टा पर माने जे कहबै से आनि के देतै। आगे आँय? एकटा बात तू बता। आय? आखिर ई बात सब जे है कहाँ से तोरा ध्यान पड़ जाय हो? सोच के रखने रहे छी विचार का? अहाँ। आय? नहीं। तऽ फेर केना तोरा देख कऽ। देख कऽ? हाँ। कतऽ देखै छी तू, कतऽ? उ मंगला बुआ के कन्या है ना। हाँ। ओकरे देख कऽ। अरे तोरी में आ पता लागल, आ पता लागल। कथी? जे ई मौगी जे है फरमाइश किया करै है का, किया कि मंगला तऽ कमाइ है आ लेल ताहि दुआरे अपना बहू के जे है जे मन है से आनि कऽ दै है, आ तेकरे देखाव तू कर रहले। हाँ। आयो, तो हमर घर वाला के कोनो कम के? कते ने हीरो जी का, सलमान खान जी का लगे है। हमर घर वाला के जे जे कबे से साइन के देते। ले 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 ले। ओ ले। जा। हमरा पंखा ऑमलेट आइन देने। ले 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 ले। जा जा, पंखा ऑमलेट। बाप रे बाप, अखने हम कर्जा काटि कऽ लेली हनी सामान सब पूरा केलिए, फिर हम अरे। कतऽ से पाइ लेबै जे खरीद के अनबै? जे ने हमर दोस्ती अंडा आ पंखा। जे ने हमर दोस्ती रहते ओ ने हम न रहबै। ओकरा से सागा भाती चले है, हम दोस्ती नहीं लगाने छियै। हाँ हाँ। हाँ। तोरा किया ने सागा भाती चलतौ? आँय? बड्ड सिखले नीक। सिखै छै, देखले देख करै छै। हाँ। देखले करै छै। हाँ। ठीक है। जाओ, जल्दी लऽ के आओ। ठीक है, तोरा जेना मन हो तेना कर। हाँ। हमरा तू जे चड्डी आई जे गंजी बिकवा दे, बिकवा दे, आ नहि होतै तऽ घरारी बिकवा दिया सब। नहीं नहीं नहीं। बिकवा दिया। जेना कहियो काल के तरकारी सब खत्म भऽ जाइ छै ना, तऽ ओहि दिन एना करबै कि कढ़ाई में धऽ के अहाँके भुजि देबै। बुझियौ, बुझियौ, एकर की के मुँह लागतै? एहि मौगी के के मुँह लागतै? कहियो एहन नहि हुए कि हमरो झरका दिया। ई तऽ जे मन से करे पड़तै हमरा। कतिया कतिया, कते सुंदर है के। अगर पहिरबै तऽ बड्ड सुंदर लगतै। नहि कहाँ, कनि देखिए तऽ पहिन कऽ। ए ये माय के, आब तऽ हम हीरोइन जकाँ लगैत होबै, हीरोइन जकाँ। ई सब तऽ भऽ गेलै बड़ नीक। आब खाली हमर घरवला पंखा लऽ कऽ आबि जाउ, अंडाके ऑमलेट, अंडाके ऑमलेट गरम गरम खा कऽ आ ठंडा ठंडा पंखा के हवा में अते सुति रहबै। आहा, दुनू प्राणी। बलराम छै रे, रे बलराम। कथी भेलै काका? केला लागत? पाइ दे। कौन सा पाइ हो तोरा? हम लेने छियै हम। ग्रांटर बनल छली ने? है ग्राइंडर ककर हम ग्राइंडर बनल छली? झोड़वा गेल छै पाइ ले तऽ ग्रांटर के बनलै? हम कथी तोरा से, हमरा पाइ ले तोरा से हमसे। हम तोहरा जानी, हम दोसर के नहीं जानी। कथी के हम ग्राइंडर लेने रही हम? ढोड़वा गेल छलै पाइ ले आ हाँ। चुना लाल पूछल गो गारंटर दो, तू कहली ना हम बनबै। हम तो कहलिए हाँ, लेकिन हमरा ई नहीं पता छै कि पाइ के हमरा ग्राइंडर बनबै है। ओ हमरा मोछ पाइ देले, हमरा तू बतियाबै छले गेलता छेपा। काका नहि केले तू तमसा जा। तमसेबे नहि रे। हम तोर पाइ नहीं लेने छियै। हम तोरा से जानियो। ए? नहीं तो ठुमट पकड़ के निकाल देबो घर से। काका देखो, बात समझो, हम तोर पाइ नहीं लेने छियै। उ ढोरबा जनता आ ई चुना लाल जनता। हम तोरा जानियो, हम ने अपना सबके जानियो। अरे- ऊपर ले चल ग्रांटर। हे भगवान, हम कोन हम तो नाम पर देलिए हम। कोन लफड़ा में पड़ गए? हम सिर्फ कहले हाँ, हम पूछतो पूछतो रह गेलिए ओ कथी के ग्राइंडर, कथी के? जब तू जो ना, तू जो ना। तू तो बड़ा महा चुतिया छे, तू बुझबी की रे भाई? अच्छा काका चल एहन वाला बात है तो तू चल हाँ, चल तो। चल साला चल जल्दी। चल साला देख ले गारंटर बने में बड़ नीक लागल। बहू जे जे कहेगा वो करेंगे, हो बहू जे जे कहेगा वो करेंगे, भर जन्म हम गुलामी करेंगे, भर जन्म हम गुलामी करेंगे। रुक सर रुक, अब वो जे देखेगा से से सार करेगा। आय आय ले ली तू खेली तू दियोल को चूना लाल। हाँ। आय, हमरा बीच में किया फसोली? अरे बा रे, हम बात नहीं बुझलिए, कथी तू कह रहल छा? कथी बा? पाइ एना लेली से भूलि गेली। ए एना देखी के पाइ लेली से भूलि गेली। एना चिन्है 50 छी? हजार। ओ मालिका। हाँ हाँ। बुझियौ तऽ 50,000 रुपया ले लियै तऽ ई पैसा जे है अहाँके हम दऽ देब ना, एते चुप। पैसा उठा, ये, ये, ये। कुछो नहि बुझै छै सार। हे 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 हाय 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 हाय। चल चुप। चल हमरा तो ए, दऽ देबियौ। ए, सुनल। तोरा होइ छै की रे? ये चल रे भाई। ये ये हुआ हमरा कथी ला हाक दै छै जो रे भाई? सेठ जी ये हुआ। ई तऽ आओर गुंडा या सबसे गुंडा तऽ ए काका हम कथी के गुंडा छियै? पाइ टका एखन तक नहि दऽ रहल यऽ। गारंटर के पकड़लियै तऽ गारंटर सुन लाल। देखा पाइ के लेलका? लड़का ढोरबा। ढोरबा। हाँ। गारंटर के बनला? बलराम बनले। एहि बीच में हमरा किया पकड़े आ छौ? तू हमरा के हाँ हाँ भरोला? अरे हाँ तऽ तू अपना मुंह से भरलक ना। तोरा से पूछते रह गेलियो कि भाई कथी के होगो कथी के गारंटर, तू पूछ जा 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 जा। हाँ खाली हाँ भरि देने छलक ना, बस भऽ गेलै। हाँ, दोस्त बिना- तऽ एखने मालिक पकड़ के कहे लगलै, आइ टाइम पुरतै तब ने देबै का। की लेबै तऽ दऽ भूलि दी ना गेलै पाइ। कि बाकी छै? अखनी नहीं है एको गो पाइ कौड़ी। आ तऽ दऽ दिहक पाइ, हेतौ तऽ दऽ दिहक, बुझि गेलियै? कते दऽ देतै? ई हमरा फसौने है, लेनी देनी तू के ला फसौला हम बेचे, तब बिना सोचे समझे लोग के हाँ ने किछु में भरना चाहिए। हे बलराम एकरा पर जे भेलै से हाथ भेलै। पर एकरा पर, एकरा पर, एकरा पर, एकरा पर। घुसेड़ दल, आ साथे पकड़ पकड़। हाँ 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 दोस्त। आलू दबा गेल बौआ, आलू दोस्त। दबा गेल। दबा आलू दबा गेलै अभी। अरे दोस्त हम छियै ना, कोनो तरह के दिक्कत नहि हेतौ, हम चलै छियौ। हे कतऽ चलै छ? चुना लाल, एहन मुसीबत हमरा छोड़ के नहीं जो, कियाकि हर मुसीबत में सु साथ देला हन, लेकिन एहि मुसीबत में तू साथ नहीं जो, नहीं तो हमरा हगा हगा भरा दी। दोस्त कोनो तरह के दिक्कत हेतौ हमरा कहिया, हम छियौ ना, हम छियौ, हम चलै छियौ। नहीं नहीं चुना लाल रे, चुना लाल। हे साला चल ना, चल। हे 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 हे। अब कहिया तो हम चल। चल। बहू के बाबू। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। ये बोल के सेट करै। हे छोड़वा। बाबे ना पाइ लेने हमर 50,000 रुपैआ। अच्छा अब तब की भेलै? पैसा लेने तऽ की भेल तऽ? नहीं नहीं पैसा पैसा दे दे तब। अरे ये छोड़ो हमर घरवला मौगी, के। ये तोरे चलते तऽ हम बन्हायल छी का। हमर चलते? तू जे जे कहला से से काज हम केलियै, आ ताहि दुआरे कर्जा महाजन वाला हमरा जे हम देवदार में फसल छी, ई चाचा हमरा जाके परेशान हम तोरा करे। छोड़बौ नहि से चल छियौ। ई कह हमरा पैसा तऽ लेनही है तऽ आइ ने कल कमा कऽ दऽ ना हाँ, हम बात करू, हाँ, बात करू, हमरा बीच में नहीं पड़ेला चाहिए। जब हिनकर पैसा लेनी तऽ आइ ने कल बाप काल हमरा एखन पाइ चाही, लै बेर बड़ नीक लागै छै दै बेर आइ काल्हि करै छी। पंखा है लाओ ना, ओ नीचा में धरू। अरे पंखा है, पंखा के नीचा में धरता। हे हाँ हाँ दबी हमरा के तऽ दबी। दो। हमरा एतऽ जे मारि खुआ दे, तब मारि लऽ कऽ खुआ जाउ। दे। अहाँ मारि खा के बाद में हम लऽ के चलै छी किया? फे देखी नहीं चल मारे, हाँ। चुपचाप अगर नहीं मारे है। सेठ के कर्जा दई नहीं तो हमरा पकड़त। देब अहाँके हम अंडा चल, रख, चल पहिले, चल। अंडा रख। अरे भाई अंडा घर वाले सोच तऽ बड़ा राजन राजन सर हैं, राजन कर्जा लऽ के छोड़ दे हमर से के। चुप एहने एहने मौगी से उन घर वाला के मार खिबै। चल, चल चल, चल चल, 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 चल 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 चल। खाली सब्सक्राइबर बाबू अपने सब आय जे जे हमरा बहु कहलकै से सब फरमाइश के पूरा केलियै, ताहि दुआरे कर्जा बियाम हम काढ़ि कऽ लेलियै आय, आ ओ कर्जा बियाम जे है नहि सधा पेलियै, ताहि दुआरे बन्हकी बन्हा कऽ हम जा रहली हन, बन्हकी बन्हा कऽ, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जतने रहए ओतने लऽ कऽ छहर महर करी, बुझलहुँ कि नहि? ई नहि कि दोसरके देखाउस करी, नहि तऽ जेनाहिते हमर गनीमत भेल हन तहिना अहूँ सबके गनीमत हो। चल 10 कट्ठा खेत कटिया चल।